कनिया सार ना चलू ना गे दीदी ना गाड़ी गाड़ी जाइ छै खुद को हम समझाइती हम कते समझेबो ओकरा समझा समझा दम चलू चलू गाड़ी जाइ मानत लगै छै कि केना लगै थाया लगै हाल लिअ चलू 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 जाते तऽ छियै चलू कतऽ यौ मिता हयो मिता जाइ छी भगवान के पूजा करै लए कतऽ कतऽ जाइ छै मंदिर मे मंदिर के छियै ई? के छियै यौ मिता हमर बहिन छियै कोनो बात बड़ी नीमन लागैया तऽ निमन नहि रहबै तऽ कथी रहबै अयो मिता शादी करा देबै हमरा शादी भेल यऽ कि शायद ठीक नहि भेल यऽ कुमारे छी करबै आरो करि लेब कि हमहूँ कुमारे छियै आज में की भेल ये मतिया के ककर लेलियै अहाँ सिनुर लगा नहि सकै छियै रजनी के हेयौ साथ हमरामे कोन खूबी छै या। हमहूँ तऽ टन्नी यौ चलू रे केन केन साथी से बात करै लगै छियै हाँ, हमर साथी हम सकै छियै भगवानो से बड़का छै। भेलै चल भेलै भगवान से बड़का ए अपने ए सुनू सुनू आइ के पूजा करै छी रुकू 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 हेयौ हमरा अरे, पूजा तना की कखने करब? छै? मंदिर यऽ भगवान छी आरती उतारू या नाती उतार कर अगरबत्ती बारै आना सुनू आना सुनू अहाँ सब हाला नहि करू चलबै छै भगवान लग पूजा करबै ओना तऽ मंदिर भगवान से ओते इंटरेस्ट नहि छै लेकिन ए आब यहाँ तऽ के जाउ देखबे ना करै छी मंदिर जाइ छी मंदिर कतऽ जाइ छी चले नहि छै हमरा मंदिर से मतलब तऽ भगवान तगवान सब ए देखबे चल चल यौ की करै छै तऽ फिट फिट आबि गे देखो केना छुछुंदर रे भगवान की देलक यहाँ के की देलकै कतऽ जाइन बड़ नीक सियाना देने छै था छ हमर साथ हमरो के भगवान पर विश्वास नहीं छै भगवान नहीं छै जाओ ये यहाँ से। चल ये लोग हमरा साथ हमरा साथ देखबे ना बा अयो मिता आना रे नहि बाजू। सानरिया तऽ झलकल जरिया हाँ हाँ शांत रहो अहाँ दोसर गाम के आबि कऽ शायर मेजबानो के नाम खराब ए चुप मेजबान या ने अथी राखै छै अगर गाम दिन समझा हमरा गे की समझेबो गे समझा समझा तऽ हम तऽ बूढ़ भेल जाइ छी बुझली न यो चल जेबै ई तऽ मौगिया के बियाह गेल छै कहबो की भेल क्या की मोगिया की मोगिया मोगी भए गेल छै बिना जो केना के दवा दी तऽ बियाह गेल था था नहि लगै छै हेयौ मिता ए कथी है एकर मंदिर तऽ चलबै हम तऽ नहि गेल छी अखनी तलिक मंदिर आ मंदिर जेना से कथी कथी मिलै छै अयो का का बड़ी नीमन कन्या मिलत अहाँ कहै छै ने बड़ नीक छै हम देखै मे हमरो से नीक कन्या मिलत तऽ मांगबै तऽ दए हँ देता हमरा से पूजा करले ने तऽ हमरा बड़ नीक घरवाला भेटल छै अखनिये अहाँ कहलियै हमर शादी नहि भेल रहियै जखन कपार में अखन जारी रहल छै ने तखन सिनूर लगेने छै से रीता तोरा से नीक घरवाला चलू कहै छै भगवान बहुत बहुत बेखूबी प्रसन्न छै चलू सब गोटे मिलके चलू लगन मंदिर सुंदर ने ले चलू तऽ चलू। अपनोके नहि, मांगि चलबै लेबै तऽ चलू बाय फाइन कर आ रहा तोरी गेलो यौ मिता हमहूँ बजा ले जखन हम बजबै इहो बजबै हमरा अच्छा के छै यौ मिता ठीके कहलियै एहिठाम तऽ भक्त सबके लाइन लगल छै यौ बहुत भीड़ छै यौ। हाँ यौ मिता ई तऽ अखन कनि भोरे भेल ने ते आदमी देखै छै दुनिया के इएह छियै हाँ कोन साँझ मंदिर छियै यौ अयो ई मंदिर के नाम छै श्री सिद्धिदात्री भगवती मंदिर सिद्धिदात्री भगवती मंदिर हाँ। दुनिया में छै ने हाँ। कतऽ छै भीड़ छै बड बड भक्त सब बड भक्त सब मिल छै पहिने बेर एलियै हमहूँ हाँ से बुझना नहीं चाहिए ना आब ओते भक्त सब आबै छै ने पूजा करे ला से बाते छोड़ दियौ सुनिए तखने मेला लगतै खूब धूमधाम से हाँ हेबे करतै यौ चलू अपने के बस बेटा करे पूजा करबै ए बिना तो दिमाग में घसकिया गेल छौ बा खाना के हमर कपार में सट गेलै की था गे मंदिर में आबै छै हर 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 मंदिर से निमन मंदिर में झगड़ा करै छै भगवान से पूजा कर से निकाह कर मिलतै हमरा से मिलला ना हमरा अपना बियाह करबै 10 टा एने करना यौ मिता जय हो भगवान। रावण बर बर मिलियो ए मिलला नै तोरा निके छै बाबा गोर लगै छियौ। प्रणाम बाबा हँ हँ सुहागवती रहू। आबो मिता हम समझबै ए गोर लागबै ठीक की करै छी अहाँ तऽ छियै ने अहाँ की छी बोलते मिता बोलते मंदिर जे छियै कि रेस्टोरेंट जे छियै हल्ला करै ये छै गोर लागू नीक सँ कुछो कहू रिहान करै लए। हमरा साइर या कनिया एक भए जाइ छै हमरो के पूजा भंग न भए जाइ कहीं यहाँ तते फसल करै छै दूटा पूजा ए जय हो भगवान हमर साइर के ने बड़ नीक बड़ सुशील रावण है आब मन से की कहब बुझते छौ सब। बड़ बड़ बिहार हाँ बाबा हो बियाह भेल छै हमर बहिन के बुझलो एहन बात नहि बजो पियर बैस देलहुँ तऽ छोड़ि दै छियै कहाँ देखै के लगै छै कुमारे तऽ ने कुमार नहि छै बाबा हाँ? बियाह भए गेल छै सिन्दूर लागल छै अच्छा सिन्दूर हमर घर वाला छै ने ई जरी अथी अरहरिया में छड़कै छै जरिया में की दीदी हाँ हमरा जगह चोरबा भेटल छै ये पूजा कर एहन भाग्य जे अहाँके एहन बर भेल पहिले बेरी मंदिर में एलियै तऽ एहन ना दीदी ई ला फस गेल तब मंदिर में सब झगड़ा करै छै जय माता दी समय छै साला ले चल गेल छै ने ले रुक दीदी ई तऽ हम दीदी अभी लोड भेल लोड लंग चढ़ा दे फालतू बार न भेलो दाइ गे कनि हमरो दे लाइटर की कनि दिया बारि देबै बात दीदी नहि बोलै छै लाइटर अगरबत्ती में लगले रहे पकबे नहीं तुम लगाते। प्रेम कहै छियै मिता यौ, बड़ी बुधियार छै हमर कनिया। की कह लाइटरो बारै के नहि औकात यऽ। कपार में सटल छलै। ए के की बजै यौ? कन्या कहै छै बर छै नहि नीक, आ बर ला कहै छै बाबा। कन्या नहि छै। जय हो भगवान, हमरा माफ करिए। प्रणाम करू मुड़ी झुका के। जय हो। सुधर जाय भगवान। जे देलह से देलह, लेकिन एहन कन्या हमरा नहि दीह। झगड़ा कर लेते हैं कन्या। गया के बियाह फेर करबै से। मिता यौ, मंदिर में पहिने बेर एहन बात हम सुनै छियै, कारण के कोन गाम के चिन्है छियै। हमरा के बिहारपुर के छियै। लेकिन मंदिर में आब से अपनो के जेबै, खूब देखै छियै भक्त सब एकदम जाम लगल छै, पूजा धूमधाम से होइ छै, माता के जा दर्शन जा लागल। कर ला बहिन ला करै। यौ मिता, हमरो करबै कि नहि करबै? हाँ हाँ करू। लाइने में लगल रहो मिता, बेरा बेरी पूजा पहिले करू। नारी तब चारी। चल बहिन भेलो ने पूजा करो। यौ मिता, हमरो कर दियौ पूजा, हमरा कस लागऽ लगलै। चलो। अहाँ सब तीनू गोरा एते कला से पूजा करता। कर ना या तो। चल को चल ले लिया, हमरा गोर लगते, चलो अपना बड़ी। जय हो भगवान। बोलो तो रुक लगा, अते रुक ना, अते रुक ना। ये चलिए। हाँ भाग ले, एक मिनट छै। ए बाबा, कते बियाह करबै कह तऽ? हमर घर लग भए गेल छै, आब कते बियाह करबै? लाखो में एक छै हमर घरवला, था सर तब कहै छै फेर बियाह कए लिअ, तब कते बियाह करबै? पंडित छै तऽ लगै छै जेना तोहर फेर बियाह हेतौ। तोरा हम अथी अथी भगवान आम कथी के जरा गेल दीदी कृष्ण भगवान। नहि। ए कृष्ण कृष्ण भगवान क्या कथी के ओ हमरा पंडित जी सब बोल देले तऽ पैसा देबी ना तऽ नीक नीक बात। चलू। नहि। तोहर बाबा, एकरा चिन्हली के छियै? हाँ चिन्हली तऽ नीक से के तोहर आशीर्वाद दिअ। कन्या छियौ। हाँ ते बाप रे, अपना कनिया के नीक से आशीर्वाद दिअ, हम ठकल मचल छियै तखन। नहि के बहिन ओना कहै छी। चल। बुझौ सब एना बजैत रहतौ। ते मंदिर में हमरा शराब देली ना भगवान निकाह बहुत तोरा शराब। करियो पड़ियो ना। चल ए, फट दे उपरो छुछुन। ए, पूजो देखे। छुछुन न रहलो। मार नहि के एकरा बहुते लोग लाइन पर लाइन लगल छै पूजा लाइन करे पर ला, लाइन मंदिर लगल में मारे छी। तोरा संग छुछुन न जाय कहै फेर तोरा से निमन दिला में तऽ तोरा कांच केना के नसीब में भेल, तोरा कता में सटि गेलो हमर दीदी थाने लगै छौ वएह छौ तोरा तऽ हमर एतो मर है बिहारपुर वाली भाग गेल यहाँ ए। ए। दुनिया बहिन काम न छै पूजा करे सुनो ला। का छी नटिनिया बनि गेल हमर दीदी छौ न तोरा टिक गेल छौ, नहि तऽ हमर एते तोरा छोड़ि के भागि गेल दीदी। ए छोड़ के भाग गेल। ये कथी भेल, कथी तऽ फजगत चलै? हे अहाँके बहिन बड़ नटिन देखियौ। हमर बहिन नटी नहि रहतै, हमर नीक छै ने, चलू। नहि नीक केना तऽ खराब लगै छै, चल।